गोर लागै छी सब गोटाके। हम छी रिंकी, अपन मैथिल अपन पहचान, और हम बेटी से छी मिथिलाक शान। आइ हम बहुत बढ़िया एकदम ढाबा स्टाइल एक कढ़ी के रेसिपी के साथ एलहुँ हेँ। बहुत लोग हमरा कहै छलखिन हेँ कि हम एके तरहके एक कढ़ी बना बना कऽ बोर भऽ गेलहुँ हेँ, एकदम अहाँ किछु अलग बताउ। तऽ हम चलू आइ अलग एकदम डिफरेंट एकदम बिल्कुल ढाबा स्टाइलमे जे अहाँ सबके एक कढ़ी खाइ छी ने, भेटैए ने, ओकर जे सीक्रेट अछि ओ हम अहाँ सबके सङ्गे शेयर करब। एकदम बिल्कुल अहाँ बनायब एकदम ढाबा स्टाइल एक कढ़ी लागत। ओहिसँ पहिले अहाँ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करू, और अगर हमर वीडियो अहाँ सबके पसन्द आबैए तऽ अहाँ फ्रेंड सर्किलमे अहाँ रिलेशनमे हमर वीडियोके जरूर शेयर करू। तऽ चलू हम केना बनेलहुँ हेँ एकदम ढाबा स्टाइल एक कढ़ी, अहाँ सब हमर वीडियोके शुरूसँ लास्ट तक देखियौ। चलू बताबै छी हम की केलियै। एगके बॉयल कऽ कऽ एकर छिलका उतारि कऽ हम रेडी कऽ कऽ राखि लेने छी। एहिमे हम की करबै, हल्का हल्का मसाला मिलेबै, जेनाकि ई 2 चम्मचके करीब मैदा डाललहुँ हेँ। इम्हर हम गैस पर कढ़ाई गर्म होल चढ़ा देने छियै, और इम्हर हम हल्का सा अंडामे कनि कनि मसाला मिलेबै। कनि नमक डालि देलहुँ हेँ, कनि हल्दी पाउडर डालि देलहुँ हेँ, कनि लाल मिर्ची पाउडर डालि देलहुँ हेँ, आओर ई सबके हम की करबै, हल्का हाथे मिला लेबै, कियाकि ई तरीकासँ अहाँ एगके जे मिला कऽ फ्राइ करब ने तऽ देखोमे एग जे फ्राइ हैत तऽ नीक लागत आओर खायके टेस्ट भी चेंज भऽ जायत। एहि तरीकासँ अहाँ एगके एक बेर फ्राइ कऽ कऽ बनाउ एग कढ़ी तऽ बहुत ही टेस्टी लागत। तऽ देखू हम मिला कऽ राखि लेलहुँ हेँ। इम्हर हमर कढ़ाइमे तेल गर्म भऽ गेल अछि। हम एहिमे हम की करबै, एक एकटा एगके डालने चलबै। देखू कतेक बढ़िआँ एग देखऽमे लागि रहल अछि ने, रेड रेड सनके मिर्ची हल्दी पाउडर सब जे डालि देलहुँ हेँ तऽ ई फ्राइयो जे हैत ने तऽ देखैमे बहुत ही नीक लागत आओर टेस्ट भी बहुत चेंज भऽ जायत। तऽ देखू हम एक बेरमे जतेक आयल ओतबे एगके डाललहुँ हेँ, आओर एकरा हम हल्के हाथे की करबै, उलटि फुलटि कऽ हम फ्राइ कऽ लेबै। देखू ई तरीकासँ एकदम रेड कऽ कऽ फ्राइ करबै। तऽ देखू हमर एग एकदम फ्राइ भऽ गेल अछि। एकरा हम एकटा प्लेटमे निकालि लै छी। तऽ देखू कते बढ़िआँ ई तरीकासँ ही हम सारा एगके फ्राइ कऽ लेलहुँ हेँ एकदम लाल कऽ कऽ। अब इएह बचल तेलमे हम की करबै, तड़का लगेबै। तड़कामे जीरा, तेजपत्ता, खड़ा गरम मसाला आओर 2टा सूखल मिर्चीके तड़का लगेबै। ई जीरा अछि आओर तेजपत्ता अछि आओर सूखल लाल मिर्ची, आओर ई खड़ा गरम मसालामे लौंग, इलायची आओर दालचीनी, ई सबके हम तड़का डाललहुँ हेँ। ई तेजपत्ता 2टा तोड़ि कऽ डालि देलहुँ हेँ आओर ई सूखल लाल मिर्ची तोड़ि कऽ डालि देलहुँ हेँ। ई सबके हम बढ़िआँ जकाँसँ चला कऽ भूनि लै छियै। आओर एहिमे हम 1 पिंचके करीबमे हींगो डालबै, आओर ई खूब बढ़िआँसँ हम ई तड़काके भुनबै जब तक एहिमे से खुशबू नहि आबऽ लागै। एहि समयमे अहाँ गैसके फ्लेमके लो टू मीडियम राखू। इम्हर हम की केलियै, 2टा बड़का एकदम प्याजके एहि तरीकासँ हम काटि कऽ रखने छलहुँ हेँ, ओ डालि दै छी। आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिला लै छियै प्याजके, आओर एकरा खूब बढ़िआँसँ हम एकदम लाल कऽ कऽ भुनबै जब तक एकर प्याजके कलर नहि चेंज हुअ लागत। तऽ देखू कते बढ़िआँ प्याजके कलर चेंज हुअ लागल, एखन लाल नहि भेल है। तऽ देखू आब हमर प्याज खूब बढ़िआँ भुना कऽ रेडी भऽ गेल अछि, लालो भऽ गेल अछि खूब बढ़िआँ। देखू कतेक बढ़िआँ भुना गेल अछि, देखू कतेक बढ़िआँ भुना कऽ एकदम लाल भऽ गेल अछि। एहिमे हम की केलियै, 2टा टमाटरके पेस्ट बना कऽ हम रखने छलहुँ हेँ, ओ डालि दै छी। ई 2टा टमाटरके पेस्ट अइ, ओ डालि देलहुँ हेँ। आओर प्याज टमाटरके खूब अखन हम 5 से 7 मिनट खूब बढ़िआँसँ भुनबै प्याज आओर टमाटरके, जब तक एकर कलर नहि चेंज हुअ लागत आओर टमाटरके कच्चापन नहि निकलि जाय। तऽ देखू 5 से 7 मिनट भऽ गेल, प्याज आओर टमाटरके कलरो चेंज हुअ लागल, कतेक बढ़िआँ भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, 1 चम्मच भरिकऽ एकदम अदरक लहसुनके पेस्ट डालबै। एकदम भरिकऽ। आओर अदरक लहसुनके पेस्ट डाललाके बाद टमाटर, प्याज आओर अदरक लहसुनके पेस्टके हम 5 सँ 7 मिनट तक खूब बढ़िआँ भुनबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, सारा ड्राइ मसाला सब डालबै। कनि हल्दी पाउडर, ई काश्मीरी लाल मिर्ची पाउडर अइ, ओ डाललहुँ हेँ हम करीब 1.5 चम्मचके करीबमे। एहिसँ की हैत, ई तीता नहि होइए, कलर बहुत बढ़िआँ दैए। आओर स्वाद अनुसार अहाँ नमक डालू। ई धनिया पाउडर डालि रहल छी। ई जीरा पाउडर अछि। आओर ई सब डाललाके बाद हम एकरा खूब बढ़िआँसँ भुनबै मिलाकऽ। देखू, एकदम मसाला डाललाके बाद एकदम ड्राइ भऽ गेल अछि, एकदम ड्राइ भऽ गेल अछि। एहिमे हम की करबै, कनि पानि ऐड करबै भुनऽके लेल मसालाके, कनिके, ज्यादा नहि। आओर एकरा खूब बढ़िआँसँ भुनबै। ई भुनैत भुनैत अहाँके ऑयल अपने ऊपर आबऽ लगत मसालाके ऊपरसँ। तऽ देखू कतेक बढ़िआँ भुना रहल अछि। कनि भुना लेने हम कनि स्पेस बना लै छी। हमरा ई जे ढाबावला सब होइए ने, इएह सीक्रेट करैए। 2 चम्मच हम बेसन डाललहुँ हेँ। ओकर सबके जे एक कढ़ीके जे अलग टेस्ट होइए, इएह सीक्रेट ओ सब डालैए। हम एक जगह पूछने रहियै तऽ हमरा बतेने रहए, तऽ हम अहाँ सबके सङ्गे शेयर कऽ रहल छी। तऽ देखू, हम 2 चम्मचके ही करीबमे बेसन डाललहुँ हेँ। देखू कतेक बढ़िआँ ई भुना रहल अछि। अखन आओर भुनायत। एकदम गैसके फ्लेमके अहाँ मीडियम राखू। आओर देखू, एकर ऊपरसँ अपने ऑयल ऊपर आबऽ लागत भुनैत भुनैत। देखू कतेक बढ़िआँ भुना रहल अछि, ऑयल ऊपर आबऽ लागल मसालाके ऊपरसँ। देखू कतेक बढ़िआँ भुना रहल छै, एकदम कलर भी बिल्कुल चेंज भऽ गेल है। देखू कतेक बढ़िआँ। आब ई हमर मसाला एकदम भुनिकऽ रेडी भऽ गेल अछि। एहिमे हम की केलियै, गरम मसाला 1 चम्मच मिला देलहुँ हेँ। ज्यादा नहि हम मसालाके यूज करबै, हल्का 1 चम्मच ही मिलेलहुँ हेँ गरम मसाला पाउडर। आब हम एकरा 2 मिनट भुनबै गरम मसालाके सङ्गे। हमर मसाला एकदम करीब रेडी भऽ गेल अछि भुनाकऽ। देखू कतेक बढ़िआँ मसालाके कलर भऽ गेल। देखू कतेक बढ़िआँ लागि रहल अछि ने देखऽमे, बहुत बढ़िआँ खुशबुओ आबि रहल अछि एहिमे। आब हम की करबै, अपन अनुसार अहाँ ग्रेवी लगैयौ, जतेक अहाँके ग्रेवी राखऽके अछि। हम आब ग्रेवी डालि रहल छी। ज्यादा पतला नहि ग्रेवी एकर ठीक लागैए, अहाँ अपन अनुसार ग्रेवी लगाउ। आओर ग्रेवी डाललाके बाद हम एकरा की करबै, 10 मिनट तक खूब खौलेबै ग्रेवीके, तहने अहाँके टेस्टी बनत एक कढ़ी। तऽ देखू 10 मिनटके बाद कतेक बढ़िआँ ई खौल गेलै, एकदम खूब बढ़िआँ। आब हम एहिमे की करबै, जतेक फ्राइ एग रखने रहियै कऽ कऽ, ओ सब डालि देबै। आओर एग डाललाके बाद एग आओर ग्रेवीके हम 5 मिनट तक खूब बढ़िआँसँ खौलेबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ एकदम लागि रहल अछि, ढाबा स्टाइल एग कढ़ी बहुत ही बढ़िआँ बनल अछि। बहुत ही टेस्टी लागल छलै सबके। अहूँसब बनाउ ई तरीकासँ, हम बहुत ही नीक लागत। तऽ आब देखू, हम गैसके ऑफ कऽ देब। अब धनिया पत्ता एहिमे डालि देलहुँ हँ काटिकऽ। हम गैस ऑफ कऽ देलहुँ। आब अहाँके हम एकरा 10 मिनटके बाद हम अहाँके एकरा डिश आउट कऽ कऽ देखाबै छी, कतेक बढ़िआँ लागत ई देखोमे आओर खाओमे। तऽ देखू, अहाँके लाजवाब ढाबा स्टाइल एक कढ़ी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। अहूँसब बनाउ आओर फैमिली सङ्गे अहाँसब खाउ आओर हमरा बताउ कि ई केहन लागल अहाँ सबके ई तरीकाके एक कढ़ी। आओर हमरा एकटा कमेन्ट्स दिअ। अहाँ सबके कमेन्ट्स हमरा बहुत नीक लागैए। धन्यवाद।